हेलो हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। तऽ हमहूँ ठीके छी, मगर कनि जुकाम भऽ गेल है। हमर बेटियो के साथ साथे जुकाम भऽ गेलनि है। मरा मरा, अहाँके की भऽ गेलै? मरा, बताओ। इधर आओ, इधर आओ, यहाँ पे बैठो। अरे यार, क्या हुआ है आपको? बताओ इन लोगों को, बताओ आपको क्या हुआ है। जुकाम हो, सर्दी और खांसी। खांसी भी हो रहा है आपको? हाँ। और क्या हो रहा है? और सर्दी। और? और कुछ नहीं। अच्छा अच्छा, सुनो, आप आज ट्यूशन गए थे? हाँ। क्या सब पढ़ा आपने? बोलो। अचानक और ABCD. ABCD. और मैथ में, मैथ में गिनती वाले में क्या किया? टेबल वाले में? टेबल वाली भी नहीं किया। 2 लिखा है या 3 या 4 या 5? 5 नहीं लिखा है। तो क्या दिया था आज टीचर ने होमवर्क आपको? अचानक वाला। अच्छा, ठीक है, चलो, आपको पता नहीं है, कुछ से कुछ बोल रही हूँ। तो तऽ हमरो अचानक पता नहि बहुत तेज जुकाम भऽ गेलै। काल्हि साँझसँ अचानक जेना लागल गर्दनमे एते सारा जुकाम, मतलब जेना लागै छलै कि नहि जहन सर्दी हैत तऽ कुछ कुछ चीज जकाँ होइवला से एते ज्यादा होइ छलै, बता नहि सकै छी हम अहाँ सबके, बहुत ज्यादा। फाइनली आइ ओ सर्दी जे छै, काल्हि रातिसँ बहुत ज्यादा तबियत खराब छलै, हालत खराब छलै। काल्हि दुपहरमे तऽ ठण्डो जकाँ लगै छलै। एखन ओना सीजने छै हमरा हिसाबे, एखन लगभग हर बच्चा, हर पैघो बच पैघो लोकके होइ छै, बच्चो सबके होइ छै। तऽ ताहि दुआरे ऋषुओके छैन्हे सर्दी, मगर ऋषु तऽ ऋषुके डॉक्टरके पास, ऋषुके डॉक्टरके पास लऽ गेल रहियै। तऽ ऋषुके मतलब दवाइ देलाके बाद कनि पहिलेसँ आब कनि हल्का कम छनि, मगर की कहू, हुनका तऽ बहुत ज्यादा खाँसी होइ छलनि हेँ आओर हमरो खाँसी तऽ नहि, सर्दी एते तेज भऽ गेल, हाथसँ हमर मुँह देखिके लगाए सकै छी अन्दाजा। आ पतिदेव तऽ गाँवेमे छथिन, तऽ ओहो एथिन, एखन तऽ नहि, मगर मतलब ई नहि जे किछु दिनमे आबि जेथिन, मगर ओ डेट नहि फिक्स भेलै ने जे कहिया एथिन, काल्हि एथिन कि परसू एथिन कि 5 दिन बाद एथिन, ओ एखन नहि पता चललै। तऽ हमरो सबके तऽ नीक नहि लगैया। आएंगे बेटा। 15 तारीख को। अच्छा, 15 तारीख को। ऋषु बाबूके जे छै, हमर हमर सासो ससुर अबैवला छलखिन हेँ, तऽ 15 तारीखके ओकरा याद रहै छलै। आ पप्पो एखन अबैवला छथिन ऋषुके, तऽ 15 तारीखके होइ छै। तऽ मेरे बाबा। हाँ, आ गए हैं आपके बाबा। तऽ हम हिनकर जे ऋषुके जे बाबा आओर दादा दादी जे छथिन, ओ आबि गेल छथिन। तऽ हुनका सबके एकटा शादी अटेंड करबाक छलनि हेँ अपन ननैदके बेटाके, तऽ ओसब ओहिठाम छथिन आओर ताहि दुआरे ओसब आयल छलखिन। तऽ अहूठाम एथिन तऽ अहाँ सबके जरूर हम, ओना अहाँ सब तऽ देखनैहे छियै माँ पप्पाके हमर ब्लॉग सबमे। तऽ तो मजा आ रहा है। आ गिरेगी तो मजा सारा निकल जाएगा। तऽ ई एनाहिए करैत रहै छथिन, तऽ हिनका लऽ कऽ कनि मनि हमरा मोन लागि जाइए, नहि तऽ अगर ई नहि एखन नहि रहितै ने, बहुत ज्यादा बोर हम होइवला छलहुँ हेँ। तऽ खैर जे छै, तऽ हमसब बहुत मिस करै छियै पतिदेवके, ओहो हमरा सबके मिस करैत हेतै बहुत ज्यादा, कियाकि गाँवोमे एखन केओ नहि छै। क्या हुआ बेटा? मैं भी मिस की। पापा को मिस कर रहे हो? बोल दो, पापा, I miss you. I miss you पापा। अच्छे से खड़े होके बोलो ना। I miss you पापा। अच्छा, एगो ओहिठाम अकेले छथिन, तऽ खाना पीना ओहो अपन बनबै छथि, अपन बनाके खाइ छथि, तऽ हुनका कनि प्रॉब्लम तऽ होइ छनि। खैर, कोनो बात नहि, इंसानके अकेलैयो रहबाक चाही लाइफमे, मतलब अकेलैयो सब चीज इंसानके मैनेज करबाक चाही, किएकि लाइफमे इंसानके सब चीज एनाइ अयबाक चाही किछो भी चीजमे, किएकि लाइफमे जे छै ने, बाहरोके, अन्दरोके, घरोके काज अयबाक चाही, जे इंसान कखनो अगर अकेला रहतै तऽ ओ कऽ सकैए। तऽ ताहि दुआरे हमर पतिदेवके तऽ खाना पीना अबै छनि बनबल, तऽ ओ आरामसँ अपन बना, ओना चाची ताची सब छथिन ओना ओतऽ, तैयो हुनका अबै छनि बनायल, तऽ ओ अपन खुदे बनाके, किएकि गाँवमे हमर दियरो सब रहै छलथि, तऽ ओहो एखन आबि गेलखिन हेँ। आओर ऋषु, क्या है बेटा? फालतू में दौड़ रही है, फालतू में फिर हाफ रही है। तऽ ओहो सब आबि गेलखिन। माओ पप्पा सब तऽ एखन पतिदेव हमर अकेले छथिन गाँवमे, तऽ ओहो किछु दिनमे आबि जेथिन। तऽ हमर बेटीके कखनो काल हमरा पर बहुत प्यार उमड़ऽ लगै छै ने बेटा। ओहो, चलो इस वीडियो को हम लोग करते हैं यहीं पे एंड। इस जोर से चिल्ला नहीं तो, नहीं तो मारूंगी मैं। इस वीडियो को हम लोग करते हैं यहीं पे एंड। अगर आप लोग को ये वीडियो अगर अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब करना और चर्चा करना और क्लिक करना। तब तक के लिए बाय बाय।